बहुत गोटे के बूझल हैत जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन जन्मदिनक अवसर पर रवि दिन दिल्ली मेट्रो में यात्रा केलनि। मुदा महत्वपूर्ण गप ई जे प्रधानमंत्री मोदीक एहि यात्रा क्रम में सेहो दरभंगा एम्सक मुद्दा जगजियार भेल। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। असल में एक दिस मिथिला स्टूडेंट्स यूनियन द्वारा दरभंगा एम्स निर्माणक मांग के लऽ कऽ कयल गेल अनशन, गृह मंत्री अमित शाह द्वारा मिथिला दौरा पर एम्स से संबंधित देल गेल बयान आ तकर बाद जेडीयू द्वारा पलटवारक बीच दरभंगा एम्सक मुद्दा तखन औरो बेसी चर्चा में आयल जखन प्रधानमंत्री मोदी अपन जन्मदिनक अवसर पर मेट्रोक सवारी कऽ रहल छलाह आ एकटा रिटायर्ड शिक्षक सोझे मोदी से दरभंगा में 8 बरख से लटकल एम्स निर्माणक मुद्दा पर प्रश्न कयल गेल। जनतब दी जे पीएम मोदी 17 सितंबर के अपन जन्मदिनक मौका पर दिल्ली मेट्रो में सफर कर रहल छलाह आ एहि क्रम में मेट्रोक भीतर बैसल लोक सँ बातचीत सेहो केलनि। एकटा युवती पीएम मोदी के जन्मदिन पर संस्कृत में बधाई देलनि। ओतय विभिन्न मीडिया रिपोर्टक अनुसार मिथिलाक दरभंगा निवासी एकटा रिटायर्ड शिक्षक सँ सेहो पीएम मोदी बातचीत केलनि। एहि दौरान दरभंगा में बने वाला एम्स आ ओहि में फसल पेंच के लऽ कऽ सेहो शिक्षक एकदम खुजि कऽ पीएम मोदी सँ सवाल केलनि। दरभंगाक रहै वाला ओहि रिटायर्ड शिक्षकक नाम अछि राम बहादुर शाह, जे मुख्य रूप सँ केवटी पचाड़ीक रहै वाला छथि। से ओ रवि दिन दिल्लीक एयरपोर्ट मेट्रो में जा रहल छलाह। एहि दौरान अचानक किछु सुरक्षा कर्मचारी हुनका कहलनि जे प्रधानमंत्री अहाँ सँ गप करय लए चाहै छथि। राम बहादुर शाह बेहद हैरान आ प्रसन्न भेलाह। तखन ओ सुरक्षाकर्मीक संगे पीएम लगीच गेलाह। पीएम हुनका सँ हालचाल पुछलनि तऽ ओ कहलनि जे हम मिथिलाक दरभंगा सँ छी। तखन पीएम हुनका सँ दिल्ली आबैक कारण पुछलनि। शिक्षक अपन बीमार हेबाक आ ओकर इलाजक हवाला दैत कहलनि जे ओ पुत्रक आवास पर 25 अगस्त सँ रहि कऽ इलाज करा रहल छलाह आ आब फ्लाइट सँ वापस जा रहल छथि। ओ पीएम सँ दरभंगा समेत उत्तर बिहारक विकासक मांग केलनि। दरभंगा एम्सक मुद्दा पर चर्चा करैत ओ पीएम सँ कहलनि जे अहाँ जे दरभंगा में एम्स देने छी ओहिसँ उत्तर बिहार समेत नेपाल आ सिक्किमक लोकके सेहो बहुत रास लाभ भेटत, मुदा एकर निर्माण में पेंच फसल छै। ओ प्रधानमंत्री से आग्रह केलनि जे प्रधानमंत्री जी अहाँ एहि दिशा में कनि जल्दी पहल करू जाहिसँ एकर निर्माण शीघ्र भऽ जाय। रिटायर्ड शिक्षक राम बहादुर शाहक मांग पर पीएम मोदी कहलनि जे दरभंगा में एम्स स्वीकृत अछि, एहिके लेल राशि सेहो आवंटित कयल गेल अछि, लोक सबके एकर लाभ भेटत। आगू शिक्षक जखन दरभंगा एम्सक जमीनक विवादक मामलाक पीएम सोझा रखलनि तऽ जवाब में पीएम कहलनि जे ई विवाद सँ आम लोकक कोनो संबंध नहि अछि। पीएम मोदी हुनका त्वरित पहलक आश्वासन देलनि। पीएम सँ भेंट कऽ कऽ रिटायर्ड शिक्षक गदगद छलाह। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ सहयोग करल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।